सबके कहि रहल छी जे एहि निर्णयके पुरजोर विरोध हेबाक चाही। कारण जे छै से ई हमरा सभक करियरके संगे खिलवाड़ अइ। और जे केओ गोटे ई सोचैत हैब जे ई तऽ जनरल कास्टके लेल दिक्कत छै, 5 साल अहूँके कम भऽ रहल अइ, 3 साल अहूँके कम भऽ रहल अइ, 5 साल अहूँके कऽ रहल अइ, ई सिर्फ जनरल या फिर ओबीसी, ईबीसी, एससी, एसटी या फिर महिलाके बात नहि छै। ई विद्यार्थीके संगे जे छै से नाइंसाफी छै। सब गोटा जागू, सरकारके एहि मसौदाके पुरजोर विरोध करू, राजभवन तक जतेक ज्ञापन भेज सकै छी से ज्ञापन पठाउ। और डेमोग्राफिकली एहि आदमी सबके जे केओ गोटा एहि टीममे अइ, एहि आदमी सबके जे अन्हर जाली लागल छै तकरा सबके बतबियौ जे एहिठुनका डिग्री 3 सालके डिग्री 6-6 सालमे भेटै छै, भेटैत रहलैए, ओ 3 साल ई सब पूरा कऽ कऽ देथिन। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। सहायक प्राध्यापक भर्ती 2026 अर्थात बिहार असिस्टेंट प्रोफेसर के जे नियुक्ति होय के छलै तकर फाइनल मसौदा या कही जे अंतिम मसौदा जारी कऽ देल गेलै 22 तारीख के, 22 जून के। ई दोसर मसौदा छलै, दोसर ई ड्राफ्ट छलैया जे जारी कयल गेलै राजभवन के द्वारा। और एहिमे जे सबसँ बड़का बात छै जे सबसँ पहिले एहिके किछु तथ्य पर बात कऽ ली तखन एकर विश्लेषण आगाँ करब। 4 सदस्यीय कमिटी जे ई मसौदा तैयार कयलनि हेँ ताहिमे प्रोफेसर विवेकानंद सिंह, कुलपति पूर्णिया विश्वविद्यालय पूर्णिया, प्रोफेसर दिनेश चंद्र राय, कुलपति बिहार विश्वविद्यालय मुजफ्फरपुर, प्रोफेसर विमलेंदु शेखर झा, कुलपति बी.एन. मंडल विश्वविद्यालय मधेपुरा और प्रोफेसर अमरेंद्र कुमार वाजपेयी, कुलपति जयप्रकाश विश्वविद्यालय छपरा। जे ई 4 गोटा छथि ताहिमे परमेंद्र कुमार वाजपेयी के संयोजन में कन्वीनर छला है 4 सदस्यीय समिति के, और प्रोफेसर विवेकानंद सिंह, दिनेश चंद्र राय और बिमलेंदु शेखर झा ई 3 गोटा सदस्य छथि, और कल्पना श्रीवास्तव जे ओएसडी राजभवन सचिवालय के छथि। तऽ एहि 5 गोटा के देखरेख में ई मसौदा तैयार कयल गेलैए। और सबसँ बड़का बात ई छै जे एहिमे उम्र सीमा जे अधिकतम उम्र सीमा छै तकरा घटा कऽ 40 कऽ देल गेलैए। एहिसँ पहिलका जे मसौदा छलै ताहिमे उम्र सीमा 45 वर्ष राखल गेल छलै, जे अधिकतम जे उम्र सीमा छै ओ 45 वर्ष रहतै। और ताहिके अतिरिक्त जे छै जे एहिठाम रिजर्वेशन भेट रहल छै महिला सबके जे रिजर्वेशन छनि उम्र सीमामे ओ भेटबे करतनि, ओबीसी ईबीसी छात्रके जे रिजर्वेशन छनि ओ भेटतनि, एससी एसटी के जे रिजर्वेशन छनि हुनका सबके ई भेटबे करतनि। लेकिन 45सँ जखन एकरा 40 कयल गेलैए ताहिके बाद जिनकर 3 वर्षके छूट भेट रहल छनि हुनकर 3 वर्ष घटि जेतनि, जिनकर 5 वर्षके छूट भेट रहल छलनि हेँ हुनका 5 वर्ष घटि जेतनि। एहिके अतिरिक्त जे छै से एहिमे न्यूनतम उम्र राखल गेलैए 21 वर्ष और अधिकतम 40 वर्ष। जाहि वर्षमे विज्ञापन प्रकाशित हेतै ताहिके 1 जुलाई ओकर तिथि निर्धारित कयल गेलैए। एहिके संग संग जे छै से एलिजिबिलिटी अगर अहाँ देखबै जे पात्रता छै, पात्रता ई जे अहाँके स्नातकोत्तर अर्थात जे पोस्ट ग्रेजुएशन छै ताहिमे 55% मार्क भेनाइ अनिवार्य छै। ताहिके संग संग जे छै से जे गोटा पात्र छथि तिनका लेल नेट भऽ सकै छै, पीएचडी भऽ सकै छै। ककर कतेक नंबर केना की देल गेलै ओ तऽ अलग बात छै, लेकिन मुख्य मुख्य जे बात छै से पहिले अहाँ सबके संक्षेपमे बता दै छी। नेट या फिर पीएचडी, ओहिके बाद स्टेट लेवल एलिजिबिलिटी टेस्ट जकरा अहाँके स्लेट कहै छियै या सेट जे छै स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट या बैट सेहो कहि सकै छियै, बिहार एलिजिबिलिटी टेस्ट। तऽ जेनाकि अपने सब जनै छियै जे बिहारमे बैट जे छै से पछिला कतेको सालसँ नहि भऽ रहल छै। पीएचडी पैट होइ छलै, पीएचडी एप्टीट्यूड टेस्ट अहाँ कहि सकै छियै, तऽ पैट प्रायः आब बन्द कऽ देल गेलै। पैट पहिले होइ छलै, पैट आब सेहो बन्द कऽ देल गेलैए। तऽ ई जे अर्हता छै, अर्हता इएह छै जे अहाँके नेट हेबाक चाही या फिर पीएचडी हेबाक चाही, स्लेट हेबाक चाही या सेट हेबाक चाही। ओहिके सङ्ग सङ्ग जे छै से स्नातकोत्तरमे 55% जिनका मार्क्स छनि ओ एहिके लेल पात्र भऽ सकै छथि। आओर अपने लोकनिके जनतब हैत या जनतब दऽ दी जे ई अखन अस्थायी जे नियुक्ति भऽ रहल छै, जे टेम्परेरी जे गेस्ट टीचरके रूपमे जिनका लोकनिक नियुक्ति भऽ रहल छनि, जे डिग्री कॉलेज 211टा बिहारके अलग अलग प्रखंडमे खुजि रहल छै, तऽ ताहि नियुक्तिसँ लऽ कऽ या एखनसँ आब जे गेस्ट टीचरके नियुक्ति हेतै से आओर स्थायी और अस्थायी दुनू ई असिस्टेंट प्रोफेसरके लेल ई नियम लागू भऽ रहल छै। आब सबसँ सबसँ बड़का बात, आओर ओहिमे एकटा चीज आओर अहाँ सबके जाननाइ बहुत आवश्यक अइ जे राष्ट्रीय स्तरके जे ई परीक्षा हेतै से राष्ट्रीय स्तरके हेतै आओर पूरा देशके लोक जे पात्र छथि ओ एहिठाम फॉर्म भरि सकै छथिन। तऽ एक पहिल जानि सकै छियै जे राष्ट्रीय स्तरके जखने परीक्षा हेतै तऽ जे हाल BPSC मे भेलैए, BPSC 17वींके रिजल्ट एलैए तऽ ताहिके जे टॉपर छथि ओ उत्तर प्रदेश के छथि, या फेर अहाँ आओर दोसर दोसर जे TRE 3 जे छलैए खास कऽ टीचरवला, तऽ ताहिमे देख सकै छियै जे उत्तर प्रदेशके कतेक गोटे या फिर बिहारसँ बाहरके कतेक गोटा एहिमे हुनका सबके एंट्री भेटलनि, नौकरी भेटलनि, और बिहारके जे स्थिति छै से छै। आब एहिठाम हमरा समझमे नहि आबि रहल अइ जे 4 गोटा जे ड्राफ्ट तैयार केलखिन हेँ ओहिमे एकटा चीज आओर बता दी जे प्रोफेसर विवेकानंद सिंह, दिनेश चंद्र राय, ओहिके बाद परमेंद्र कुमार वाजपेयी, ई तीनू गोटा भौतिक रूपसँ उपस्थित छलथि हेँ, और प्रोफेसर बिमलेंद्र शेखर झा ई ओहिठाम भौतिक रूपसँ उपस्थित नहि छलथि ओहि मीटिंगमे, ई ऑनलाइन जुड़ल छलथि हेँ, ताहि दुआरे 3 गोटाके सिग्नेचर छनि और हुनकर सिग्नेचरके जगह पर ई लिख देल गेलै जे ई अहाँके ऑनलाइन उपस्थित छलथि हेँ, तऽ हिनकर ओ उपस्थितिके हिनकर सहमति मानल जाय। ओहिके संगे कल्पना श्रीवास्तव जे OSD Raj Bhavan सचिवालय के छथि, हिनका लोकनिक सिग्नेचर छनि। आब हमरा समझमे नहि आबि रहल अइ जे हिनका लोकनिक बुद्धि विवेक या कोन तर्क के आधार पर ई सब बिहारमे जखन ई अहाँके BPSC अगर एहि चीजके कंडक्ट नहि करा रहल छै, जखन विश्वविद्यालय सेवा आयोग अपने अगर ई परीक्षा लऽ रहल छै, तऽ बिहारके बगलवला राज्यमे उम्र सीमा 50 साल छै। जँ उत्तर प्रदेशमे चलि जायब तऽ ओहिठाम कतहु 55 साल होइत छै, कतहु किछु। हँ, अगर BPSC अगर लऽ रहल छै या स्टेट PSC अगर लऽ रहल छै खास कऽ, तऽ तखन जे छै से ओकर अलग उम्र सीमा छै। लेकिन बिहार सन जगह पर जाहिठाम उच्च शिक्षाके की स्थिति छै, उच्च शिक्षाके जे स्थिति छै ओ कतेक सुन्दर छै, और सबसँ बड़का बात जे बिहारमे 2000 से लऽ कऽ 2026 के ही 6ठम महीना बीत रहल छै, जुलाई आबि जेतै, 7म महीना चढ़ि जेतै। एहि 26.5 सालमे असिस्टेंट प्रोफेसर के बिहारमे 3टा नियुक्ति भेलैए, जेकि तेसर जे नियुक्ति छै से ऑनगोइंग छै, ओ प्रक्रिया ओकर जारी छै। एखनो कॉमर्स और किछु और विषय एहन छै जकर सहायक प्राध्यापक के एखनो तक नियुक्ति नहि भऽ सकलै। किछु मामला कोर्टमे छै, किछु मामला एम्हर उम्हरमे फँसल छै। ओहिके संगे संगे जे छै से अहाँके जे एसोसिएट छथि या फेर जे प्रोफेसर छथि हुनका लोकनिक से एखन तक नियुक्त नहि भऽ सकलनि। तऽ हमरा ई समझमे नहि आबि रहल अइ जे जाहि जगह पर बेट जे छै जे राज्यमे कंडक्ट नहि भऽ रहल छै, जाहि राज्यमे हायर एडुकेशनके की पोजिशन छै, ई ककरोसँ छुपल नहि छै जे एहिठुनका जे बच्चा छै, खास कऽ शहरी क्षेत्रके जे बच्चा छै ओ नेटके लेल तऽ कने मने सक्रिय देखनो जाइ छै, लेकिन ग्रामीण क्षेत्रके जे बच्चा छै ओ नेटके लऽ कऽ कतेक समर्पित छै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे ई 40 वर्ष उम्र कोन हिसाबसँ कयल गेलैए? जँ केओ गोटा ई सोचैत हेबै जे ई सामान्य जे पुरुष छथि, सामान्य जे बच्चा छथि, तिनका सभक ई उम्रमे कटौती भेलनि हेँ, तऽ ई अहाँ सबके बहुत भूल अइ। जँ ई 45 वर्ष छलैए तऽ ओहिमे 3 वर्ष अहाँके भेटैत, ओहिमे 5 वर्ष अहाँके भेटैत, लेकिन जखन ओहि 45 के घटा कऽ 55 के घटा कऽ 45 कयल गेलै तऽ ओहिठाम अहाँके नुकसान भऽ रहल अइ। और एहि जगह पर जे छै से 45 के घटा कऽ अगर 40 कयल गेलै तऽ अहाँके लेल ओतबे घातक अइ। और सबसँ बड़का बात छै जे सरकार के जे नीति छै, खास कऽ राजभवन के जे नीति छै से हमरा समझमे नहि आबि रहल अइ जे आखिर ई जे 4 गोटा छथि, ई 4 गोटा कोन स्तरसँ एहि चीजके निर्णय केलनि हेँ, या 5 गोटा कोन स्तरसँ एहि बातके निर्णय केलखिन हेँ, से हमरा समझसँ परे अइ। हुनका लोकनिक जे छै से डेमोग्राफिकली कोनो आइडिया छै जे एहिठाम कतेक उम्रमे बच्चा नेट करैत छै? अगर हम एकटा चीज मानि लिअ जे 6 साल अगर नेटके लेल 7 साल भेटैत छै, 6 साल भेटै छै, तऽ 2021 मे जे बच्चा अगर 35 सालके उम्रमे नेट माफ करब PhD के लेल, तऽ 2021 मे जे बच्चा अगर PhD मे एडमिशन लै छै और 2000 एखन 26 आबि रहल छै, अगर ओकर उम्र 35 छै तऽ ओ कुल मिलाकऽ ओकर उम्र 40 एक्सीड कऽ जेतै। सरकार अगर एहि 26.5 27 सालमे 3टा वैकेंसी निकालकै तऽ ई अकर्मण्यता सरकारके छै, नहि कि विद्यार्थीके। जे विद्यार्थी बैसल छै ओकरा वैकेंसी नहि भेट रहल छै, ओकर उम्र एक्सीड कऽ रहल छै, ओकर उम्र बीत जा रहल छै, तऽ एहिके जिम्मेदार के? एक तरफ बिहार में अशोक चौधरी सन व्यक्ति जे 55 साल के उम्र में मंत्री रहे तो असिस्टेंट प्रोफेसर बनैत छथि, और दोसर दिस जे छै से गरीब गुरबा के बच्चा की ओकर हक मारि लेल जाय। तऽ आखिर ई जे प्रोफेसर सब ई 4-5 गोटा जे एहि श्रेणी में छथि ओ सब की भांग खा कऽ भंगियाल छलखिन हेँ? हुनका सबके बुझल छनि जे बिहार में 21 साल के उम्र में कतेक बच्चा जे छै से एहिठाम नेट कऽ कऽ बैसल छै? ई सब हमरा हिसाबसँ कथित रूपसँ एकटा एहन नेक्सस छै जे बाहरी लोकके आयात कऽ कऽ एहिठाम आनल जाय। सबसँ पहिले उम्र उम्र सीमा अहाँ कोन हिसाबसँ उम्र सीमा कम कऽ देलियै? जखन जखन अहाँ उम्र सीमा करितियै या फेर बीपीएससी अगर परीक्षा लेतै, अहाँ लगातार फ्रिक्वेंटली अगर वैकेंसी अगर अहाँ अनैत रहितियै, तखन ई चीज क्षम्य छलै जे अहाँ उम्रके 40 कऽ दियौ, लोकके रोजगारके अवसर भेटैत रहतै, लोक परीक्षा पास करैत रहतै, चीज निकलि कऽ जाइत रहतै। लेकिन उम्रके अहाँ 55सँ घटा कऽ 45 कऽ देलियै। अगिला मसौदामे चीजके अहाँ 45सँ 40 कऽ देलियै। पछिला मसौदामे ई छलै जे अहाँ 160 नंबरके, 200मे 160 नंबरके रिटर्न छलै, 40 नंबरके इंटरव्यू छलै। ताहि चीजके एहिमे अहाँ शोध परिमार्जित केलहुँ हेँ, संशोधन केलहुँ हेँ। ओहि संशोधनके स्वागत करै छी जे 175 नंबरके आब रिटर्न एग्जाम हेतै आओर 25 नंबरमे 13 नंबरके एप्टीट्यूड, टीचिंग एप्टीट्यूड टेस्ट रहतै, जे अहाँसँ ई पूछल जायत, अभ्यर्थीसँ ई पूछल जेतनि जे हुनकामे पढ़ेबाक कौशल छनि, क्षमता छनि कि नहि छनि, आओर 12 नंबरके जे छै से इंटरव्यू हेतै। एहि तमाम तरहक चीजके हमसब स्वागत करै छी, लेकिन ई कोन भांग खा कऽ भंगियाल ई समिति छै, भकुआयल ई समिति छै जे 40 साल उम्र कऽ देलकै? पछिला 26.5 अहाँ सबके अपने नौकरी भेट गेलै, अहाँ सब 4 लाख 5 लाख रुपैआ उठा रहल छी, तऽ छात्रके भविष्य जेना मोन तेना कचरा कऽ दियौ। राजभवनमे जे जे माननीय राज्यपाल महोदय बैसल छथि, कोन हिसाबसँ जे छै से ई मसौदाके एक्सेप्ट कऽ रहल छथिन? सबसँ बड़का बात छै जे पछिला 26.5 27 सालमे एहि सरकारके अकर्मण्यता, जे एकरा बुते, एहि सरकार बुते जे छै से वैकेंसी नहि निकालल होइ छै। आओर जखन अहाँ वैकेंसी निकालैके बात कऽ रहल छियै, तऽ छात्रके हत्या कऽ रहल छियै, कथित रूपसँ ओकर ओकर करियरके हत्या कऽ रहल छियै अहाँ। एतेक दिन एहिठाम ई तरह ई चलि रहल छलै जे पछिला 20 सालसँ एनडीए के एहिठाम सरकार चलि रहल छै। 18 महीना, 18 महीना, 36 महीना, 3 सालके अगर हटा देल जाय तऽ एहिमे ई होइ छलै जे कुल मिला कऽ एखन तकके जे समय रहलैए 2014 के बादसँ एखन तक, तऽ ताहिमे ई रहै छलै जे शिक्षा मंत्रालय जनता दल यूनाइटेड के संगमे रहै छलै, मुख्यमंत्री नीतीश कुमार जनता दल यूनाइटेडसँ छलाह आओर कुलपति केंद्र के इशारासँ एहिठाम आबै छलै, तऽ भारतीय जनता पार्टी बनाम जेडीयू इंटरनल क्लैश होइ छलै ओहिठाम, कुलपति बनाम जे शिक्षा मंत्री बनाम कुलाधिपति के क्लैश होइ छलै। लेकिन एखन तऽ तीनू चीज भारतीय जनता पार्टी लगमे छै। मुख्यमंत्री सम्राट चौधरी छथि, शिक्षा मंत्री मिथिलेश तिवारी छथि, उच्च शिक्षा मंत्री संजय टाइगर। ई तऽ तीनू तीनू डिपार्टमेंट जे छै से भारतीय जनता पार्टी लगमे छै। लेफ्टिनेंट जनरल सेवानिवृत्त सैयद सैयद अता हसनैन भारतीय जनता पार्टी के छथि। ओ प्राथमिक सदस्य नहि छथि, लेकिन मनोनयन कतऽसँ भेलै, नियुक्ति कतऽसँ भेलै? तऽ तमाम तरहक चीज भेलाके बाद की सम्राट चौधरी लग ई चीज नहि गेलनि हेँ? अगर अहाँ रेगुलर बेसिस पर अगर अहाँ नियुक्ति करितियै, तखन अहाँ कऽ सकै छलहुँ हेँ। लेकिन जखन अहाँके 27 सालमे अहाँके ई अकर्मण्यता अइ जे 27 सालमे अहाँ 3टा वैकेंसी निकालै छी, सेहो एखन ऑनगोइंग प्रोसेसमे चलि रहल अइ। एक तरफ नहि अहाँ लग इंफ्रास्ट्रक्चर अइ, नहि अहाँ लग कोनो अइ, डिग्री कॉलेजके घोषणा कऽ देलियै, 1 जुलाइसँ अहाँ पढ़ाइ करेबाक बात कहि रहल छियै। आनन फाननमे अगर गेस्टो टीचरके अहाँ नियुक्ति करेबै तऽ 2सँ 3 महीना लागि जाइ छै। लेकिन लेकिन ई कतऽ छै जे कोनो मंत्री 55 सालके उम्रमे जवान छथि आओर केओ गरीबक बच्चा 40 सालके उम्रमे बूढ़ भऽ जाय? ई कतऽ कतऽसँ जस्टिफाई ई चीजके करबै अहाँ? अहाँके रिटर्न एग्जाम जतेक टाइट लेबाके अहाँ लिअ, एहिमे कोनो दिक्कत नहि छै। अहाँ 200के 200 रिटर्न लिअ। अगर ओहिमे अगर हम काबिल नहि छी, ओहिमे अगर हम पास नहि करै छी, तऽ ठीक छै, ई हमर कमी अइ। लेकिन ई अहाँ कोन हिसाबसँ, कोन आधार पर 21 सालमे बिहारके बच्चाके अहाँ नेट आओर पीएचडी करा रहल छियै? की स्थिति छै बच्चाके जे केओ गोटा पीएचडी कऽ रहल छै विश्वविद्यालयमे? अहाँ हमरासँ पूछू जे कोन तरहे ओकर चप्पल जूता घिसऽ पड़ै छै, 7 साल कम पड़ि जाइत छै। अहाँ सब नेता छी, अहाँ सब आनन फाननमे किछु करा लै छियै। लेकिन ई जे एखुनका मसौदा छै, जाहिमे उम्र सीमा 40 करायल गेलैए, ई सरासर अकेडमिक लेवल पर बच्चाके करियरके हत्या केनाइ भेलै। आओर सर्व समाजसँ, सर्व समाजके बच्चासँ, बच्चाके, छात्रके कोनो जाति पातिमे नहि बाँटि रहल छी। सबसँ ई आह्वान करै छियनि जे सरकारके जे ई मसौदा एलै, राजभवनके जे ई मसौदा एलैए, तकर पुरजोर विरोध हेबाक चाही। कारण एहि दुआरे जे ई सभक करियरके खायत और सरकार के ई मोनोपोली छै। सम्राट चौधरी होइत या शिक्षा मंत्री मिथिलेश तिवारी होइत या उच्च शिक्षा मंत्री संजय सिंह टाइगर होइत या फेर ओ गवर्नर किया नहि होइत बिहार के सैयद अता हसनैन, सेवानिवृत्त लेफ्टिनेंट जनरल सैयद अता हसनैन, आखिर कोन हिसाबसँ ई विवेकानंद सिंह, दिनेश चंद्र राय, विमलेंदु शेखर झा, परमेंद्र कुमार वाजपेयी और कल्पना श्रीवास्तव कोन हिसाबसँ जे छै से ई सब ई तैयार केलनि हेँ मसौदा? 21 साल के उम्र में बिहार में कतऽ बच्चा तैयार भऽ रहल छै 21 साल के उम्र में? ठीक जाहिठुनका यूनिवर्सिटी 5 5 साल, 6 6 साल, 3 साल के डिग्री, जकरा अहाँ 6 साल, 7 साल में दै छियै। 6 साल में ग्रेजुएशन हमर भेलै, हमर 3 साल अगर बिहार सरकार खेलक है, तकर जिम्मेदार के? तऽ जाहि जगह पर अहाँ 3 साल के डिग्री 3 साल में नहि दऽ रहल छियै, ताहिठाम अहाँ 21 साल के उम्र में ओकरा एलिजिबल बना रहल छियै बच्चा के असिस्टेंट प्रोफेसर के लेल। सर्व समाज के विद्यार्थी से, सब वर्ग के विद्यार्थी से आह्वान करै छी जे एकरा खुला जे छै से चैलेंज कयल जाय। जे सब रिट पिटीशन दऽ सकै छी अदालतमे एहि निर्णयके रोकबाक लेल, बिल्कुल जे छै से हमरा सबके आगाँ बढ़ि कऽ, कारण एहि दुआरे जे एक तऽ सरकारके अकर्मण्यता छै जे ओकरा बुते रोजगार सृजन नहि होइ छै कयल। 27 सालमे, 26.5 सालमे 3टा नियुक्ति, आओर तकरा बाद खिलवाड़ जे छै से ककरो जिंदगीके संगे एना। अहाँ कोन आधार पर उम्रके, मैक्सिमम उम्रके 55 से घटा कऽ 45 कऽ देलियै? अगर से केलिए तऽ पछिला नियुक्तिके किया नहि? अहाँ नया मसौदा आनि रहल छी, अहाँके स्वागत कऽ रहल छी जे अहाँ 200 के एग्जाम लऽ कऽ आबि रहल छी, रिटर्न एग्जाम लऽ कऽ आबि रहल छी, स्वागत छै। अगर हम एलिजिबल छी तऽ हमर नियुक्ति हैत, हम एलिजिबल नहि हैब ओ हमर अकर्मणीयता हैत। लेकिन ई 21 वर्ष आओर 40 वर्ष केना कऽ सकै छियै? आखिर अहाँके ओ कोन कमिटी छल जे 45 से 55 से 45 केलहुँ, आओर फेर ओ कोन कमिटी छै? कि एहिमे कोनो कथित रूपसँ जे छै से अहाँ सबके बाहरी चीजके आयात करबाक अहाँ सबके षड्यंत्र अइ? सबके कहि रहल छी जे एहि निर्णयके पुरजोर विरोध हेबाक चाही, कारण जे छै से ई हमरा सभक करियरके संगे खिलवाड़ अइ। आओर जे केओ गोटे ई सोचैत हैब जे ई तऽ जनरल कास्टके लेल दिक्कत छै, 5 साल अहूँके कम भऽ रहल अइ, 3 साल अहूँके कम भऽ रहल अइ, 5 साल अहूँके कऽ रहल अइ, ई सिर्फ जनरल या फिर ओबीसी, ईबीसी, एससी, एसटी या फिर महिलाके बात नहि छै। ई विद्यार्थीके संगे जे छै से नाइंसाफी छै। सब गोटा जागू, सरकारके एहि मसौदाके पुरजोर विरोध करू, राजभवन तक जतेक ज्ञापन भेज सकै छी से ज्ञापन पठाउ। और डेमोग्राफिकली एहि आदमी सबके जे केओ गोटा एहि टीममे अइ, एहि आदमी सबके जे अन्हरजाली लागल छै तकरा सबके बतबियौ जे एहिठुनका डिग्री 3 सालके डिग्री 6-6 सालमे भेटै छै, भेटैत रहलैए। ओ 3 साल ई सब पूरा कऽ कऽ देथिन नहि देथिन? एहिठुनका बच्चा कखन जागृत होइ छै? एकटा बच्चाके JRF के स्टेफन लेबाक लेल जे छै से दौड़ऽ पड़ै छै, 3-3 साल 4-4 साल ओकरा स्टेफन नहि भेटैत छै। हिनका सबके पता छै? नहि पता छनि। ई सब बैस कऽ 4 लाख 5 लाख रुपैआ उठा रहल छथि महीनाके, बस राजभवनसँ एम्हर आ एम्हरसँ राजभवन, एहिमे हिनका लोकनिक दिन बीत रहल छनि। हिनका सबके की लेना देना जे ककरो जीवन जा रहल छै कि ककरो जीवन नहि जा रहल छै? ताहि दुआरे एहि मसौदाके विरोध हेबाक चाही, एहि तमाम तरहक चीजके विरोध हेबाक चाही। जते गोटा मुख्यमंत्री सम्राट चौधरीके ज्ञापन दऽ सकै छियनि से दियौन, उच्च शिक्षा मंत्रीके ज्ञापन दियौन, शिक्षा मंत्रीके ज्ञापन दियौन, राज्यपालके ज्ञापन दियौन, कारण एहि दुआरे जे एहि तमाम प्रक्रियाके कुलाधिपति जे छथि से राज्यपाल छथि आओर चीजके निर्णय राजभवनसँ होइ छै। हम सब अपना संगे, अपना बच्चा के संगे, अपना भविष्य के संगे जे छै से ई खिलवाड़ कतौ नहि हुअ देबै। और आइसँ शंखनाद कऽ रहल छी, जा धरि ई मसौदा वापिस नहि हेतै ता धरि मिथिला मिरर आधिकारिक रूपसँ अहाँ सभक संग अइ और एहि निर्णय के हम विरोध कऽ रहल छी। कारण एहि दुआरे जे एखन तक हम विरोधमे एहन तरहक वीडियो नहि देखलियै। टीचर सब वीडियो बना रहल छै जे केना की हेतै नहि हेतै, लेकिन अहाँ सभक करियरके सवाल अइ, चेत जाउ, नहि तऽ सरकारके मोनोपोली बढ़ि रहल छै, अहाँ सभक करियरके अहिना जे छै से हत्या करैत रहत। बनल रहू मिथिला मिरर के संग और लगातार एहि विषय पर हम सब आवाज उठबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।